करै छै लगले बर्तन माजा कहै छै लगले कथी करै कहै छै तू हमरा कहली आब गाहक के टाइम भ गेलै हाथ लागि गेल है आ जल्दी जल्दी नाश्ता से बना लेलिए ना हाथ लागि गेलै हाथ लागि गेलै सनी मन बढ़िया हम नाच करै छलियै कतऽ जाकऽ फंसा देला से नहि जाय कथी कहलिए नाच करै छलियै तऽ ढौआ नाच होइ करै छली छलियै तऽ अहाँके बड़ इज्जत होइ छलै बाप रे बाप हँ। घर के हमर जेहन घर वाली मिलल है ना से होटल खोल देने है ता गे कनी बर्तन मजते ना देखती ना की दशा पड़े है नाच करती तऽ कोन इज्जत रह हँ। जेती आय हमर कनी मनी बचल कुचल इज्जत वो गुमा देती है बिना इज्जते के हम नाचा जाइ छलियै कहानी अरे बजैया से केना बाबा, कथी तोरा करे छलो बर्तन माजला तऽ तू कहला ने जब सेठ बन के से बैठल छै नौकर भ के सेठ बन के केहन के रखने छै कहला ई स्टाफ हो आ कथी करो देख त कुर्ता धोती पेन के बैठल कहाँ धोती पहनले कहाँ धोती कहाँ पहने छौ तो आँखि अरे मारबो बंगा पता मुंह फुला दे ओना ने बाज हां सुन तू जो ई सब खोल ले आ जो बर्तन माज अहाँ जाओ नाश्ता के व्यवस्था कर या जल्दी करे छै कनिका सोपारी दे ना सोपारी खाय के मन करैया खाई छै खाली मोने करी है कथी काम करे के मन करी है या कोन ढंग के सेठान छै गे सेठान एगो सोपारी मंगे घर वाला त ओना बजै छै घर वाला के कोनो इज्जत नहीं गए त अहाँ सन घर वाला रहते त कोन इज्जत रहते हाँ। धंधा नहीं करिया लोक साई के नाम नहीं ले है जखनी तखनी लडुआ कहैत रहै है कहबै लडुआ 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 कथी करबै हाँ। त त जो ना अपने नरक में बास होतो त तू बुझिया जाबे नरक में हां बास, जा बुझिया ही तो हमरा संगे अपनी हमर त लोक सब किस्मत अबै फूटि त गेलै तोरा से बदल किस्मत के हमर कपार फूटि गेलै लिखल रहे जे करम में एहन लंका सन के घर वाली तेहन भ गेलै ये लंका सन घर वाली भेलै ना तैला तोरा शंका नहीं करै छियौ हाँ गे शंका वाली बात तू शंका भका छक्कल भका तू ही जाने छ जाओ पहिले बर्तन माजूगा नाश्ता उस्ता के व्यवस्था करूगा नाश्ता उस्ता के व्यवस्था तो तब बैठल रहे छै हम ही पूरा पूरी पकवान सब कस्टमरो के देखबै कस्टमरो के देखबै आबै छी हाँ हाँ कहने घघरा नहि पेनू घघरा पेन्है छी तब तक कस्टमर अबै सुन ना झमझम देखू ना कस्टमर देखते तऽ छियै कथी करू ओकरा दिल में बैस जाइया आँय सबके हम जिम्मा देने छियै कथी हम करू हाँ पूरा काम हम ही करब हौ हौ कतऽ जाइ छै की करबै देर तक बैठबै गे दैया सुन ना बना दै छियौ धधाइले अबै आ धधाइले भागि जाइ एकरा जेना पूरी पाकले रहै छै धाइ सनी धऽ दियै एकरा तब तोरा कहली त मुदा नाश्ता के व्यवस्था कराई ग्राहक एक घंटा से पैसा लो ओने बैसतौ गई एक घंटा तऽ तो कथी करै छै हाथमे मेहदी लगा के बैठल छै गै हम तऽ हिसाब करै छी ना हाँ। तोर बाप सब के खिया देन छी उधारी के जा। तीरतौ तोर बाप तीरतौ जब कौन कैले हमर बाप तीरतै हाँ। आ तो कैले अपना बाप समझ के खिया देली हम कहने रहे हमरा बाप के खिया दे उहे कहली हैं? आउ ना आउ आई उधारी खाउ काल पैसा हाँ दऽ तऽ देबै तोरे गहिकी जमा करे ला कहने रही आ ओना जे मुंह चमकेबे तऽ कहो ने गहिकी कने हम कुछो देबो आ हाँ सबसे पहिले हम कहली छु घाघरा हटा लू आ शॉल हटा लू आ पैंट पहनू गे गे केहन जरनी आहि मौगी छै गे गे जाई घघरा लगबै तऽ ताई गहिकी आब दौड़ै हो से बुझ से तऽ तोरा देख के गई हाँ। तोरा देख के चलि गेलो देखली देखी हिसाब करै छियै हिसाब करै छै गबर हिसाब वाली भऽ गेलै के भागि जतौ के भाई तऽ तोरे में से भाग गेलो सब आइ देखी तऽ नगर के लोक देखतो तऽ कथी कहतो घर वाला जरे एना लड़ै है बतिया लगा लगा की चल लगा साइड में कथी लगा बोल दे मारबै एक तो मेर हमेरा ऐसे देबा हाँ गैस साइड गेलै तऽ कथी लगा बोल दे करबो आइ ओइ दिन गैस लए ले चली के के जल्दी केना खत्म भऽ गेलो जब पी जाय दे तो मुर्गा कथी काटिए तऽ सठि गेलै हाँ या तो तोरा मुर्गा जे पकावला कर चूल्हे में पकावला तू तू सब हमरा दिमाग खराब कर देले सब आके हमरे दिमाग खराब कर गे तो तोरे अपने दिमाग वाली छै ने पर तालो खराब कहै हां तोरे बढ़िया कहे हमरा एक बेटा के चलिए स्टाफ के रखने वो जाकर गाय आधा पीवे है आधा में करे है गाय भग ले कोना भग ले बोमा बोता हाथ के टाइम भऽ गेलै। रखबा हां हाथ के टाइम भऽ गेलै कहाँ से आबै वाला है हाथ के टाइम हो तऽ हम कथी करे हम तऽ घघरा पेन्हने छियो आब कथी करियो केसो लगा लियो तऽ हम कहने सब चीज श्रृंगार पेटार कऽ के बैठल रहै छी तऽ से देखै छी घघरा खोलि देबै ने तऽ सब सभे भऽ के रहबै तऽ सभे गई के अतौ ई गे गे केना करै छै हमरा घघरा देखै ला जरनी पड़ै है हैं तोहर नुआ देख के हम जरै छियै कहने रहे जे नाच में जाइ छै हमरा ई साड़ी दऽ दे तऽ दे ले एहि अपने पेह के छमकाबै छै देब हमर नैहरा से हमर माय तऽ नैहरा से तऽ हमरा बाल सिया देने रहे। हम कहलियौ जे पेन ले कहियो केहन काल छलौ तोहर बाप जे तोरा पैंट के जगह ई घघरा सिया देलकौ जे चुप गे चुप रे हां का मारे करबा रे ससुरी आइ हो तोरा लाज बीज नहि होइ छ आँय एक रत्ती कनिका चाय पीबै है कि नहि पीबै है कनिका कहे दारू पियब आ धान सानी जाकऽ लगले चलि जाइ छ टॉयलेट ने जाकऽ एते मुति लै छ एक घैला टॉयलेट उतारि कऽ फेंक दे ने कले आबो तोरा घर पर फेंक दे फेंक दही से होई गए अही करनी पगै की सब कहीं के बने बुढ़वा के याद है दारू दे भागी हम चाहिए तो देबै ना काका देबै कि केना बात करै छै दे दादा लोकल दै छै लोकल एहन एहन गह के 10 गो भऽ जेतौ तऽ टॉयलेट भरि जेतौ तऽ दियही 5000 अरे रुपैआ मंगनीये पियाबै छै मंगनीये दे जा हम सुन ना। ससुरी के या मंगनी अरे है भागी हम जाइए कनिया से कहता बैठा ना तो छोरा के मुंह देख के दादा के मन कर चलू ना ये सही बात कहै छियौ कथी सही बात जे कहै रोड छी? साइड के दोकान देखतौ ना मर्दा भाई हाँ। कि पेशाब रहतो लागत आ दौड़ के कहतो केना दै छही दारू आ दामे पूछ के घसैक जेतो आ भरि देतो अब हम ताला भरि के रहबी हां नहीं हम हगा मुता देबी ककरो घर में ए भगवान हो गेल तू तो लागल जे हमर लक्ष्मी के तोही त कहै छै जे दोकान वालू लक्ष्मी है त लक्ष्मी कोई हगा लाइत गाय तो दुकान लक्ष्मी है टॉयलेट लक्ष्मी नहीं है ले कनिया हट जा दे हमरा ओ तोरा कतऽ जाइ छै कतऽ से नहीं बैठ आब खा के जा त माइ ठुनका सब मुंह फुलै अरे से से तो तोरा लगा दे बदका सुन जब बूढ़ भऽ गेलै अखन तक देखी त देखी त चक्का चिन्हे छ कि नहीं हमरा देबा कि हम नहीं जो सुन ना हम दारू ए छोरा हमरा ज्यादा काम भऽ गेल कतऽ जाइ छै ओहो जहना हगला हा तहिना खा के जा रो थोड़े हैं? जबरदस्ती रे हगना में होइ गेलै त खाइ ना में रहते नहीं मुंह तो हम अथी दारू कर। लेके आबै छी दारू लेके जा, आबै जा, जा। कनिया कनी जल्दी द ओने घुसे के बैठ आ कहै छियौ तोरा हां जे जखन ककरो दोकान में जाइ है लोग त कमती में 1500 के खेला पीला उधारी देबा से उधारी कैला देबा हैं तोहर कथी है अखन ते हम बाबू के बियाह देखेबा हां ए रे छोरा तोरा फेर समझा दै छियो बेसी हमर से बकटी नहीं करिए बुझलिया कि ने गदैया गेलै कथी बकटे की कैली अपन काज कर दो। हम कथी ला बकटे टी करब गा ओहिना बोली में खाली अच्छा दारू में आधा से बेसी पाइने रह जो तोर ता दारू में पानि रहै त कते दहिए आटा घोरि के हैं ले तोर तारा से मुंह लगेने बेकार पानि नहीं रहै है त कंपनी से अबै है पानिए बना के त हम अरे कथी करी नाश्ता कथी लेबो अरे ससुरी दारू मंगले तो नशा तोहर बाप के तो भगले के नहीं सरबा कहि जो अरे जो ना दारू आनि ने दही धन दही जहिना हगल कनिया लेबै ना? पिया दही ना लाबै छी एक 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 गिलास पिए ले एकरा लग 500 बात सुनब एको रति बुझाइ छ जे हम साहुजी छियै हैं सबटा हमर मौगी आ सम्हार त कनिया एहन करबे त एहने होतौ ने कथी त खराब है ह खराब तोरा से है। खराब है चन पर चूड़ा कुटे है हैं तोरा से खराब नहीं है छोरा हमरा उल्टा पुल्टा बात नहीं कह तोरा कथी उल्टा पुल्टा बात सब कहबह कहि दै छी। हैं हमरा दोकान में आयल छ खा के जा बिल धऽ दह हां बिल रे उधारी तू किया छी रौ मंगनी दै छी हैं के तोरा मंगनी दऽ दै के तू हो हमरा बजबा किया हमरा बजबा किया हैं उधारी दै छी की त हमर साय कमा के दै है ना जकरा मंगनी दऽ अरे दिए टाका दऽ के पिए छौ मंगनी में नहीं टाका त दोसर के खपटा दै है ओहो पानि वाला, आधा से बेसी पानि त रहै। दोसर जे पीबे है त कहाँ हो गल जाय है कहाँ मुंह ताला जाय है छोरा हम कहि दै छियौ फेर हमर से बेसी बकते ती नहीं कर बुझलिया कि नहीं बकते ती तोरा से कैला कर जो, बैठ तू- के देखते देखते केना धकला लेकिन छोरा हमरा हमरा दादी तू बड़ बुझ लेली तोहर बात हम सुन लेली जो तोरा आइ के बाद तोहर दुकान में भैया बंद करबे हो रुका ना हो देखी त देखी त केना भागल जाय है जा अरे जेबी में ढौआ रे ना त नंबर छड़ा का भगवाना कथी भेलै काका जे काका चलि गेलो भगा देलियै ने एकटा के की छलै तकरो भगा देलियै नाश्ता लगा गा दुनू केना कुत्ता बिला जका झाँव झाँव करे है हैं कथी कुत्ता बिला जका आइ जे एगो दुगो के के हम ओकरो भगा दै छियै जे भगा कथी देबै निमने बात कहै छियै ना उचित विचित बात कहि दै छियै त भागि जाइ हमरा बुझल है अहाँ फेर उ नाचे करे ला मन लागल है तैला हमर दुकान के पूरा दिन चौपट करै छी तऽ गे तू अपन दोकान के सम्हार हम नाचे में हमरा बढ़िया ढौआ होइ छला मन लगै देखता देखता गे जे घर वाला छियो पूजा कर आ गोना ने मार से कहि दै छियो घर वाला सबके भजन न तू बोले गे भैया गे गे नहीं हम पीबो गे गे देख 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 मर्दवा यार पीबे ही हम केना पीबू देखता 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 गे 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 माय गे माय गे अम्बा आय गे लिपि लिपि गे असर दुकान हाय गे तू सब कुछ पी गे सौती गे तोरा हम कथी के लिए गे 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 तू रहिए ना मगर कछुआ के के गे माथा घुमैया गे इस बात में चाय गे मलाइया ले ले गे माय गे माय गे दारू दारू पैसे ना आले पत्र गे गे माय गे माय गे मर्दवा यार दारू पीबे गे गे हमरा नशा लागी गेलौ गे आहा याई सब दिन के देखैबै गे दैया गे बरे मार आ हमर मरल कहू गे आहा कथी भेलै यार के खाली दूर करऽ वाला तोही चाहिए स्टॉप रे हमरा माथा घुमैया गे माय गे आ त माई करे देनी मरबेला ना गे माय गे तोरा पी जब रे सारा दुआ से बुझले ने त जो चश्मा लगा के ले हीरो पानी करला रहो हैं